अभियो जीजाजी। अभियो तऽ कम से कम छोड़ि दिया, घर आबि गेलियै। भाग। हमरा मन छै कि आरो घूम फिर, लेकिन अहाँ जे छी ने छटपटाइत रहै छी। अरे की करबै दीदी, अहाँके बहुत शक्की है। अगर देख लेतै जे हमरा बहिन साथे घूमि रहल है तऽ बुझियौ की नहि कऽ देतै। इधर सुनू ने। तऽ दीदी देखती कर तहने ने, दीदी तऽ घरमे ने छै। तऽ लेकिन अभी से अहाँ दीदी के साथ भऽ जाए, हम अकेले भऽ जाए, हमरा कनिको नहि मन लागतै जीजाजी। अरे की होतै, तऽ बस 1-2 घंटा टाइम देबै ओकरा पीछे, ओहिके बाद फेर तऽ अहाँ हमर तऽ छेबे छै, तऽ टेंशन केला लै छी? लेकिन जीजाजी, एक बात कहू? हाँ, कहू ने। अहाँ दीदी के साथ रहै छी ने तऽ हमरा कनिको नहि अच्छा लगैत रहैया, बुझली? हम समझै छी, कोई भी औरत दूसरे अथी के साथ देखै है ने तऽ ओकरा तकलीफ होबे करे है अपन आदमी के। ताहि दुआरे अहाँके हम कहै छी, कुछ भी हमर दुनू के बात जे है दीदी के नहीं पता लगे के चाही। अगर दीदी जब सामने में रहत तऽ कनी दूरिये बना के रखब, आ जब ये दीदी मतलब साइड होतै तऽ दुनू आदमी के बेर कस के चिपक जेबै, की बुझलियै? ठीक छै। हाँ, तऽ दीदी आबि घरे भी हो तऽ कनी ठीक से चलो। अहाँ गाड़ी चलू पीछे। ठीक ठीक। कहाँ गेलियै यै? दीदी। कहाँ गेलियै? हाँ यौ दीदी, गोर लागै छियै। अगे तू? हाँ। हे यौ, तऽ अहाँ तऽ काम पर गेल रहियै ने? अरे काम पर गेल रहियै ना, लेकिन एकाएक फोन केलकै तऽ हम चलि गेलियै लाबै लए। हे गे, तू तऽ परसुए गेली हन, आ आइ फेर कथी लए आबि गेलही? गे दीदी, हमरा ने तोरा बिना मने नहि लागै छलौ ओतऽ, बुझली? आ तोहर गाँव जे छौ ने पूरा फूलल छौ, गाछ वृक्ष छै, से हमरा यहाँ ज्यादे मन लागै छै। अच्छा। हमर बाबू देखै छी कहीं नहि जाय दैत रहै छै, ताहि दुआरे हम तोरे यहाँ रहबौ आब। तऽ ओतऽ नहि नीक लगै छौ, एतै नीक लगै छौ? हाँ। अइयो, एने सुनू तऽ, अहाँके तऽ ओना कहलहुँ रहए ने जे हमरा बहिनसँ हटि कऽ अहाँ रहब, आ तब अहाँके काममे नहि मोन लगैए, काम छोड़ि कऽ तब अहाँ जे छै से गेलियै आनै लए। अरे तऽ की करियै, फोन केलकै तऽ नहि जे आने? आँय, अहाँ कहियो फोन करबै तऽ हम अहाँके नहि जायब लाबै लए? तऽ हमरा फोन नहि करतै? ओकरा मन छलै जे हम जीजा अहाँके साथ घूमब फिरब, तऽ घुमेलियै हन फिरेलियै हन, आब जाके यहाँ पर लेलियै हन। 2-4 दिन 10 दिन रहतै तऽ अहाँके कैला तकलीफ होइए? हमरा तकलीफ नहि हैत? आँय, ओतऽ जे छै से छोड़ीके किया नहि रहऽ दै छियै जे बार बार जे छै से, एकर कारण की छै जे अहाँ बार बार लऽ आबै छी उठा कऽ? कारण कुछो नहि, ओ हमर साली है, हम ओकर जीजा छी, आओर कुछ? तऽ साली एतेकके कहाँ जे छै से साली छै। सुनू, कलयुग छियै, ककरो पर कोइ विश्वास नहि छै, समझलियै? अरे साली छी। अरे ओ तऽ अहाँके बहिन है, ओकरा पर तऽ कम से कम विश्वास करियौ। ओ तऽ हमरो पता छै जे हमर बहिन छै। तऽ फेर? आ अहाँ जे छै से कहबै जे बहिन छै तभी बुझबै। एक बेर कहलहुँ जे कलयुग छियै, बहिन आ साली ककरो पर विश्वास नहि, लेकिन अहाँ साली नहि बना सकै छी। अहाँके दिमागमे खाली हर हमेशा निगेटिवे आबैत रहैए। खैर, ओ सब छोड़ू, अभी दियौ, एलै हन करके ओकरा खाना पीना दियौ, बैठू, बैठे ला दियौ। गे। हाँ। जो बैठ गो तऽ। है सुनू, चलू घरमे खाना उना खैबै कि किल पीछे पीछे जाइ छी दौड़लियै? अरे हमरा जाय दियौ, हुनका पास बैसै छियै, दुनू आदमी बात करबै, अहाँ खाना लऽ के आउ ने। आइ जे छै से हम नहि छियै, आइ हमरासँ नहि बात कऽ सकै छी? तऽ अहाँ तऽ छेबे छियै ने, साली एलै हन, कनि ओकर खातिरदारी करबै, मानदान करबै, की खेतै नहि खेतै अपना हाथ से खिएबै। अहाँ खातिरदारी करबै आ हमर बहिन छै तऽ हम नहि करबै? अहाँ चलू घरमे, आ जे छै से हम ओकर खातिरदारी करबै, चलू। एना कऽ कहने रही जीजाजीके कि दीदीके साथ अहाँ जाइ छी तऽ हमरा केना दिन मन कर लगैत रहैए, लेकिन ई हमर बात नहि मानै छथिन। कहीं दीदीके चक्करमे फेरसँ दीदीमे प्यारके दीदीके चक्करमे कहीं लबझा नहि जाय, कहीं हमरा फिर धोखा नहि देतै। नहि, एना नहि हेतै। जाइ छियै देखऽ, आओर हिनका पर हम पूरा निगरानी रखबै, सटऽ नहि देबै दीदीमे। हम जे छै से अहाँके बहुत अथी करैत रहै छी, आ देखियौ ने कतेक नीकसँ आइ जे छै से हम सजि कऽ आ तैयारी भऽ कऽ हम छियै जे कनि हाट बाजार चलू ने घुमै लए। ओहो, छोड़ू ने, अहाँ की ई सब अहाँ करैत रहै छी? प्यारके कोइ समय नहि होइ छै। जेनाकि मछली पानिके बिना तड़पि रहल छै, ओहिना हम तड़पि रहल छी। जीजाजी। कहियो कहियो के तऽ हमरो समय दिअ ने। अरे छोड़ू ने, ई सब हमरा आदत नहि ठीक लगै, छोड़ू। हमरा लगन अहाँके आदत ठीक नहि लगैया, आ लेकिन हमरा बहिनमे जा जाके जे अहाँ चिपकै छियै से अहाँके फेर नीक अहाँ गलत लगैया? सोचैत रहै छी, कनि ई सब आदत हमरा नहि जीजाजी, अहाँ एना नहि कऽ सकलियै हन, अहाँ हमरा धोखा नहि दऽ सकलियै हन। हँ? अहाँके छोड़ू नहि ने। ठीक लागि रहल यऽ? हँ? छोड़ू ने। सुनू। हाँ। छोड़े छोड़े कहि रहल छियै, ई मंगलसूत्र कोइ खेलौना नहि छियै, कोइ गुड्डा नहि हमहूँ छियै अहाँसँ जे प्यार खेल करै लेलियै छियै। तोड़ि कऽ फेंक देलियै। हमहूँ कोइ ई खेल जे नहि। छै से जिंदगी भरिके सौदा छियै, आओर जिंदगी जे छै से साथ रहैके छै। तऽ हम अहाँके कहाँ कुछ कऽ आ रहल छी? तब अहाँ किया कहै छियै जे समय नहि छै? बोलू ने। अरे हम अहीं के छी तऽ फेर कैला टेंशन लै छी? तऽ हमर अहाँ छियै दीदी। आओर पति। की भेलो तोरा गे? कहलन कि जे अथी डोल आ गिलास नहीं मिल रहल छौ। अगे छौरी, त डोल आ गिलास नहीं मिल रहल छौ त तोरा बर्दाश्त नहीं कयल जाइ छौ डोल गिलास के? जो देख नहीं रहल छली एतऽ की भऽ रहल छलै। नहीं मिले छौ, कहाँ छै रखले से? आ मिला दही त नहीं तोरा डोल के गिलास के हम फोड़ देलियौ त फिर हमर नाम नहीं बुझनी। अगे छौरी, डोल गिलास के तू फोड़े लेली हना, खाली जे छै से ई अहाँ खाली एते करबा रहल छी। अहाँ रुकू, हम जाइ छी ओकरा पानी पियाबै लए। पानी पियाबे ला हम जेबे कि तू जेबो पानी पियाबे? अरे तू खाना लऽ के आना, तू खाना देखी खाना की सब बले नहीं बले कन हमरा देखे दे, ध्यान दे। देखली गुस्सा गेलै। की भेल? कथी ला एते गुस्सा छोड़ू। छी? कहलिन हमरा छोड़ू। कथी ला अहाँ गुस्सा गेलै? सुनू न। कहलिन हमरा छोड़ू अहाँ। अरे बात अहाँ सुनू अहाँ न। तऽ कहै छलियै हाँ। कि एगो नाटक करै छै प्यार के अहाँ दीदी के साथे, अहाँ के दीदी से हमरा कोई प्रेम नहीं छै। अरे तो हम ओकरा थोड़ी कुछो कहै छलियै, उ ना हमरा पकड़ने छलै, हम ओकरा कथी थोड़ी पकड़ै पकड़ने छै? अहाँ छलियै। गेलियै किया? अहाँ जतियै किया? अच्छा ठीक है, तो गेलियै तो सॉरी, आइ के बाद गलती नहीं होता और कुछ। हाँ, आइ के बाद गलती देखो नहीं होता। हम अहाँ से बहुत प्यार करै छी, बुझलियै? अहाँ दीदी रह। अरे हम कुछो थोड़ी करै छलियै, दीदी अहाँ के पकड़ने छल। दीदी पकड़ने छला तऽ अहाँ गेलियै किया? जेबै तब ने दीदी पकड़तै, नहीं जेबै तऽ पकड़ ली। अच्छा ठीक है, गलती हो गेलै, सॉरी, आइ के बाद देखो गलती नहीं सॉरी होतै। तरी कुछ नहीं। पता या हम अहाँ से कते प्रेम करै छी, अहाँ के कारण हम अपना घर एको दिन नहीं रहे चाहै छी। हमेशा लागे कि हम अहीं के साथ रहती, लेकिन अहाँ जे छी ना हमेशा दीदी में जाकर चिपक जाइ छी। देखू। अरे दीदी जबरदस्ती कर रहल छै, तैं तो देखली हम सटल थोड़ी छलियै, दीदीए हमरा पर सटल छलै। अगर हमरा अहाँ धोखा देबै तऽ हम अपन जान दऽ देब। अरे अहाँ के हम कैला धोखा देबै? ओकरा हम धोखा दऽ सकै छी, लेकिन अहाँ के हम थोड़ी धोखा देब, अहाँ तऽ हमर जान छियै। जीजाजी आब जे भेल से भेल, हमरा से बर्दाश्त नहीं है, बुझली ना? अहाँ दीदी के साथ में एक पल ला भी नहीं जेबै। अरे आब नहीं जेबै और कुछ? ना। अहाँ हमर छियै आ हम सिर्फ अहाँ के छियै, बुझलियै? ठीक छै जीजाजी। हमरा दुनू के बीच में हेयौ। दोसर भऽ गेल दुनू के रोमांस कयल। आब चलू देख ने लियौ, खाना फेर अहाँ खा की ली। बाजि रहल छी? रोमांस कऽ रहल छी, देख रहल छी कि दुनू आदमी बात कऽ रहल छी। हँ देखै छी जे कते बात करै छी, हमरा नहि आँखि से जे रोमांस करै छलियै। तोरा तऽ आँखि देन हो। हाँ। जब भी कोई आबे कि तब तोरा दिमाग में निगेटिव घुस जाए हो। हमरा निगेटिव दीदी घुसि के जाइ छै। दिमाग में ना शक वाला कीड़ा घुसि गेलन, कीड़ा। अगर चुप गे। जाके सबके इलाज करवा ले, की बुझली बीमारी के? हम इलाज करा लिए। गे दीदी चुप, तू दुनू आपस में लड़ाई अरे छोड़ी, नहीं तू कर। हमरे कभी चुप सुना रह कहै छौ, दुनू आपस में लड़ाई नहीं कर। अगर ओतबे खराब लागै छौ ना तऽ हमरा जाय दे, चल हम चलि अरे जाय। जो। अहाँ कहाँ जेबै? अहाँ जा दियौ। चलो जीजाजी हमरा जाय दी, बिहान के घर में हम अभी के एक पल के लिए भी नहीं रहब, आप कभियो नहीं हम। अरे एकरा दिमाग में वैसा ही कीड़ा, तू कैला ओकरा कुछो कहैत रहै छी? माय हमर अकेले छै, छोड़ी के जाय दियौ। किया जेतै? ओ यहाँ पर रहतै। हाँ हमर बहिन छी, हम मालिक छी कि अहाँ छी मालिक? हमरो साली है ना। हैं? हमरो साली, तऽ हम जे कहबै से होतै। पहिले हमर बहिन छी कि अहाँके साली? ज्यादा जुबान नहीं लगा के दुनू तो फिर मुंह कान फुला देबो हम तोरा। हमरा फुला देबै ओकरा खातिर? जय दीदी ला हम एते मरै छै, जय दीदी के बिना हम एक पल नहीं रह सकै छी, आ से दीदी के यहाँ आबै छी तऽ दीदी हमरा एना करैत रहे। छोड़ू जीजाजी हम चलि जाइ अरे छी। अहाँ कैला जेबै? कतौ नहीं नहीं रहब जेबै। आब हम। अहाँ रुकू ना। ई छौरी आबि कऽ हमरा बीच में काट बनि गेल हन। देखै छियै बोली काट बनि जीजाजी, काट तू हम बनि काट गेल। बनि गेल छियै। काट बनि गेल, हट हट, तोरा खाली मन में सक्के के बीमारी धीन रही हो। हैं? लोक देखै सुनतै चला तऽ की मारबो कहतै, सीधे काट बनि गेल पीटी के फोड़ हम देबो सीधे। एक आदमी हमरा दुनू के देखे चाहैए। रह दिया हमरा पहुंचाई आओ, आइ के बाद नहीं यहाँ हमरा यहाँ आयब आ नहीं हम अहाँ के घरे टपब। चलू। फोन करै छी अपना माय के, अब जाइ छी हम। हाँ, हम अपने चलि जाइ तब छी। तोरा ठीक करतौ बजर। एकरा कथी तो ओइसे बढ़िया ठंडाई छै। ई हमर रास्ता के काट बनि गेल। कहने कुछ जब देखे दुनू आदमी के एकरा दिना में करेजा में अथी होत रहे। गै छौरी तोरा नीक नहि हेतौ गे, तू हमरा बीच देखै में छै काट जीजाजी बनि मारे गेल। हमरा गाली दै छै से। अपना दुनू के देख के एकरा जलन होय। चल चल, चल, हमरा चल छोड़। छोड़ दै छौ, चल। आय तू जो, तू देखिए तोरा सब हम नहीं निकालि आबो तोरा हियाँ, चल। केना के जे छै से ई छौरी आबि जाइया, ई बजर खसुआ काम ने धंधा करैया। अरे साला साली के कारण अपना बहू के मारलकै। बाप रे बा, लागे है कल युग आबि गेलै। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।